पुत्री नाम ई कलंक तऽ मिट जेतै। हो। से माता जी दियौ ये हे यही सासु माय दियौ ये हे यादे आशीर्वाद ये मोरी सासु ये माँ जइबैये अनदू बाबा के। ए यई तू ये दुआ माये एक बेर आदेश दियो, आशीर्वाद दियो, अंधु बाबा के द्वार जेबे। अबला के सास कल के अंधु के द्वार जेबे करबी। अबला कल के हाँ माँ। अबला के सास कल के जे अंधु के द्वार तू जेबही, हमरा साथ एगो शर्त छौ। बोल मंजूर छौ तोरा? अबला कल के माँ अहाँ के सब बात मानै छौ, कहियौ ने कहै ने अहाँ की चाहै छियै। अबला के सास कल के बजनिया सुन ने, आन दिन जे तू भगत पंजा रोझा गुनी डॉक्टर वैद्य के द्वार जाय रही, कोई जे कोई के फरियाद नहीं ले रहो तो हमरा घर तू लौट के चल आवे रही। आज अंधु के द्वार जेबही, आज अंधु भगत कोई के फरियाद लेतो तो हमरा घर लौट के आई है। अगर अंधु भगता कोई के फरियाद नहीं लेतो तो हमरा घर तू लौट के नहीं आई है। जे हो। अगर हमरा घर लौट के भी ते कई जगह 50 झाड़ू तोरा मारबो हो। जे हो। अबला कल के माई है ये आई घर में लौट के अबै ते जेबै कते हमें। अबला के सास कल के कते जेबी हो उपाय तोरा युक्ति लगा दै छियौ, सुन ने। हाँ। हे गई अगर अंधु भगत और कोई के फरियाद नहीं लेतो ते अंधुए के गावर कागन में चिता जला के मर जई है, लेकिन हमरा घर तू लौट के नहीं है मझलिया। ओहो से नहीं है तो अगर अंधु भगत फरियाद नहीं लेतो ने ता अंधुए भगत के द्वार से मोकमापुर से द्वापर नैहर चंपारणपुर के चल गई है। बाप भाई के नहीं कही के, my भौजाई के कही के अब पर घर शादी विवाह क्या ली है, पर पुरुष के हाथ पकड़ के पर घर बैस गई है। हमरा घर बझिनिया तू लौट के नहीं आई है। जे हो। बझनिया ओ से नहीं तो अगर अंधु भगत कोई के फरियाद नहीं लेतौ ने एते दाई माई दुनिया में नदी नाला में डूब के मर जाइए। नदी नाला में डूब के मर गई है लेकिन हमरा घर तू लौट के नहीं है। ओ से नहीं है तो एते दाई माई दुनिया में रेलगाड़ी के पटरी पर जाकर कट के मर जाइए। रेलगाड़ी के पटरी पर जाकर कट के मर जाइए लेकिन बझनिया हमरा घर तो लौट के नहीं आई है। अबला कर जो ललके माँ अगर अंधु बाबा हमर फरियाद नहीं लेते ने अहाँ के घर हम लौट के नहीं आए। हीरा मोती अबला सज्जन वृंद सास के चरण में प्रणाम कलके सास आशीर्वाद नहीं कलके। गोतनी के चरण में जाकर प्रणाम कलके गोतनी मुंह के घुमा लेलके। ओई जगह सबला चल दलके एक डेग दू डेग जहिना तेसर डेग गेलै ने स्वर सगुन के डाली सजा के अबला जाय रहे। अबला के सास टोक दलके बझनिया ने घुर के या एगो बात सुन ले तब अंधु के द्वार जइहे। अबला घुर के ले माँ कहियो की कहै छियै। अबला के सास कहलकै सुनने हमहू अंधु भक्ता के बहुत नाम सुनलियै ये जे अंधु के द्वार जाइ छै अंधु पान दै छै तऽ मन के मनोरथ पूरा होइ छै। तऽ कहे अंधु भक्ता तोरा पान दए देतौ तोरा कोई के फरियाद लए लेतौ हमरो आँखि और कान के डाली अंधु के द्वार में लगा दिए किया तऽ हमरो आँखि से नहीं सुझैया आ कान सब नहीं सुनै छौ। आ बिना डाली लगायल जे हमरा घर अबी तऽ फिर वएह मारि मारबो बझनिया। आयो भगतियो भजन के ये यो सुन पैया यो भगतियो भजन के अरसिलवा छियै धर्मराज बाबा ये यो छियै यो ईश्वरा। हीरा मोती अबला कर जोड़ ललके ठीक छे माँ अहों के डाली अंधु बाबा के द्वार में लगा दे। हीरा मोती अबला अंधु बाबा के द्वार जा रहलै ये जहिना बीच रास्ता में अबला पहुंचलै आब धर्मराज बाबा बजरंगबली से जवाब करे महावीर जी अन्याय होने जा रहलै ये। फिर भगवान कल अन्याय होने जा रहलै बजरंगबली कल आब की अन्याय होने जाइ छै। धर्मराज बाबा कल कहे बजरंगबली आय अंधु के द्वार एगो बांझी जा रहलै। बजरंगबली कहलकै सरकार केहन बात बोलै छियै आय अंधु के द्वार एगो बांझी जाइ छै। जे दिन से अंधु के भगत पंजियार बनेलियै ओहि दिन से अंधु के द्वार में बांझी मनोचनी नंगरा लुल्हा रा बहिरा कोढ़िया कान्हा और दसिया के लेल मेला लागल रहै छै। अहाँ कहै छियै आय अंधु के द्वार एगो बांझी जाइ छै। धर्मराज बाबा कहलकै ओहि सब अरदसिया में और ए बांझी में फर्क छै। सब अरदसिया अंधुए के द्वार जेतै सबके पान अंधुए भगता देतै सबके मनोरथ पूरा होतै लेकिन ई बांझी जे अंधु के द्वार जेतै ए बांझी के जे अंधु भगता पान देतै ते बांझी के कोई से बेटा बेटी नहीं होतै। बजरंग बली कहलकै सरकार अहाँ दूगो बात बोललिए। पहिने तो बोललिए जे अंदू के पंजियार बनेलिए, अंदू के हाथ में जस देलिए, अंदू के द्वार जे जेते अंदू पान